सीधे कहत मर राइट में लोग जाइ छी हम, हैया जाइ छी, जाइ छी, जाइ छी। खसि पड़ब, खसि पड़ब बौआ। जकरे ओतऽ कोनो काज लए कहत कि जाय उपनयन अइ, बियाह अइ, नहि जइयौ, नाराज भऽ जाइ छै। बड़ा विचित्र समस्या छै। आउ आउ। एकटा ग्रुप चलैए फेसबुक पेज पर, मैथिल ब्राह्मण, के चलबैए ओ? एडमिन के खोजि कऽ ओकरा कनि एक बेर गप करऽ पड़त। नेता हो गया, पोस्टे नहि एकोटा ऊपर। देखियौ मिथिलाके बच्चा सब कते तेज होइ छै। के छै ओ? पोस्ट कते दिनके छथि ई? एखन तऽ साल नहि भेलै। पहिले करै छलियै। देखियौ। पता नहि की छै। बौआ हुआ। हमर सबके पोस्ट नहि पास गेलै तऽ बुझू जे कते मैसेज तेज करऽ सब रहल छै। दरवाजा मिथिलाके दलान। लेकिन